एकटा कमार जातिके छलए मिस्त्री। ओकर जे 5 गो 10 गो परिवार रहै, ओ बहुत गरीब छल। कुरहरिसँ जा कऽ ओ जङ्गलमे लकड़ी काटि कऽ आनय, उएह लकड़ीके फाड़ि कऽ बेचि कऽ ओ चाउर आटा जे किछु घरमे लागै से ओ आनैत रहए। एक दिन एहन कृपा भेलै जे ओकर कुरहरि धारके किनारमे ओ जे गाछ काटैत रहए से कुरहरि उड़ि उड़ि गेलै। ओ बेचारा ओतऽ आब कानऽ लागल, बहुत कानलक। तहन साधु भेष धारण कए कऽ भगवान एलखिन। की भेलऽ, किए तू एतेक कानै छऽ? सरकार, एकटा कुरहरि छल, एहि कुरहरिसँ हम जङ्गलमे जारनि काटै छलहुँ आ जारनि काटि कऽ लकड़ीके फाड़ि कऽ बेचि कऽ हम नून तेल चाउर आटा जे किछु लागै छल से लए जाइ छलहुँ, गुजर करै छलहुँ, से कुरहरि हमर हरा गेल। कहलखिन, ठीक छै, तोहर कुरहरि हरा गेलौ। अच्छा। तुरन्त हुनका की केलकनि तऽ सोनाके कुरहरि लए कऽ देलकनि आगूमे। ओसभ साधु नहि रहथिन, रहथिन तऽ भगवान। कहलखिन, ई कुरहरि छियौ? कहलखिन, नहि सरकार, ई कुरहरि हमर नहि छी। तहन चाँदीके कुरहरि देलकनि, ई छियौ? तऽ नहि सरकार, इहो हमर नहि छी। दोसर लोहावला कुरहरि आनि कऽ देलकनि, ई तोहर छियौ? कहलखिन, सरकार, इहो हमर नहि छी। तकर बाद बुझि गेला भगवान जे ई सत्यसँ नहि हटत यए ने, गरीब मुदाइत महा सत्यवादी लोक यए, एकर अपन कुरहरि दियै। अपन कुरहरि लए कऽ जाके देलखिन। कहलखिन, ई कुरहरि छियौ तोहर? कहलखिन, सरकार, हमर इएह कुरहरि छी। कहलखिन, जा, आइसँ तोरा जङ्गल नहि आबऽ पड़तऽ लकड़ी काटय लए, तोरा अपने सब चीज घरमे जमा भए जेतऽ, कहियो तू दुःख नहि काटबऽ। महा तोरा पास सन्तोष छौ, धर्म छौ, तऽ तोरा कहियो दुःखके से अनुभव नहि हेतऽ, जा। वरदान देलखिन। ओ साधु रहथिन तऽ भगवान। ओ बेचारा मिस्त्री अपन घरपर अयला। हिनका तऽ 6 महीना साल भरिमे धनक घटिए नहि रहलै। एहि बातके फेर पता लगबऽ लगलै जे बेटी चो देखऽ, ई जारनि आनि आनि कऽ बेचि कऽ गुजर करै, एकरा कतऽसँ एतेक अन्न धन भए गेलै, कोठा बिल्डिंग? दोसर कमार बेचारा पता लगेलक जे नहि, ई काज तऽ हमरो केनाइ यऽ, आब हमरा हम नहि छोड़बै ई काजके। दोसरो कमार घरवाली कहलकै जे ठीक छै, जहन ओकरा एतेक धन भेलै लकड़िए कटलासँ, हमरो जाय दे। कुरहड़ि लए कऽ पहुँच गेल। अरे जुबच, ओ बेटके छोड़ा देलक, जानि कऽ बेटके छोड़ा देलक, कनिएके पत्थर लगा कऽ कि जे कहि दू छओ मारबै तऽ अपन उड़ि जेतै सोझे धारमे गिर पड़तै। एक दू बेर मारलकै, ओ तऽ पत्थर लगेले रहै हल्लुक कए कऽ जे जैसे छुटि गिर जाय। ओ मारलकै, कुरहड़ि उड़ि कऽ धारमे चल गेलै। ई बेचारा सारा बात बुझले रहै, लागल कानऽ। फेर भगवान साधु भेष बनि कऽ आबि गेलखिन। कहलखिन जे किए कानै छह? तऽ सरकार, हमर कुरहड़ि छल, ओहि लए गुजर करैत रहौँ, से कुरहड़ि हमर धारमे गिर गेल। भगवान तऽ अन्तर्जामी, एकर जे अपन कुरहड़ि रहै से लए कऽ पहिने देलकै जे ई तोहर छियह? तऽ नहि सरकार, ई तऽ हमर नहि छी। तकर बाद ओकरा दोसर कुरहड़ि आनि कऽ लोहाके देलकै, ई तोहर छियह? सरकार, इहो हमर नहि छी। तकर बाद ओकरा चाँदीके कुरहड़ि आनि कऽ देलखिन, ई तोहर छियह? तऽ सरकार, इहो हमर नहि छी। तकर बाद हुनका सोनावला कुरहड़ि आनि कऽ देलखिन, ई तोहर छियह? कहलकै, सरकार, इएह हमर छी। कहलकै, जा, तोरा पास सन्तुष्ट नहि छह, तू बेईमान छह, ताहि दुआरे तोरा किछु नहि भेटतह, तू सीधे गाँव जा। अचलो कुल्हड़ि गेल। जेहो कुरहड़ि रहत से भेटैवला नहि छह, आब उधारेमे रहि गेलह। ओ बेचारा सन्तोष कए कऽ अपना गामपर आयल। जेहो कुरहड़िसँ अपना रोजगार चलैत रहै आ किछु आमदनी होइ, सेहो कुरहड़ि कथी लए भगवान ओकरा ताकि कऽ देथिन? अपन बेचारा पाहुन कोन गाँवके छथि जाइजन? तकलीफ काटैत रहला। ओ पाहुन कोन गाँवके छथिन?